चल कनिया चल बढ़िया जगह बढ़िया जगह सही बात नहीं सुनते। आप देखियो भौजी कान लगले कनिया तो हम सब कहले समझेबै त बात बुझते लेकिन पूरे छड़ा सीना ताने के भोला ओकरा ओकरा में तो गुमान भ गेलै या तार बियाह कर के गुमान केना ने हो जीजा के परतर देखबे इहे सारा दुआ तो पूरा गाम घिना देलकै यो। चलो न भैया केना लेट करे त कथी जैते हम तो से कहै छी। ए भौजी एहन बात केला बजै छियै अहाँ छोड़ देलियै त कथी इहो छोड़ देतै से नहीं कहै छी अपने बातचीत कर के चल कनिया चल चलते हैं त तू नहीं जो न जा हे दीपक बौआ ने। हां हां हम सब चल जेबे चल जेबा ना। हां हां चल जा बौआ चल हमरा से कागज चल ले कहीं नहीं देलकै ये कागज आल हो सार घर में। हां ये ले यो वो ओहो सार के मिली भगत चलता। हां चल ओकरा से कागज मंगिए ले के हम लगा चल या ना कहीं ना जय ओकरा बोला हम ओकर मुंह देखल नहीं चाहै छी ओइ कुदकी फुदकी के मुंह। ठीक है या दे हम हल्ला कर छी। आय पिंगला टिंगला कनी बाहर आओ काम है घरे में घुसियाल रहे एतो केना हम जे छियो डर से त जी हाथ उड़ गेल नहीं देखना ओखनी एबे करते रुक ना ये सुनी नहीं छियै एनिया ना नहीं गदी बे जय अहीं के हल्ला करी हम। हां पिंगला टिंगला तोरे हल्ला करे जुनिया ना तू कहबे हम उड़ के चल अबै स्थिर रह आबै छी हम आबै छी स्थिर रह आ कथी सब कहत से हमरो कह। हो हो कहब खोरी क्या केना चिचियाई लोगी या आबै हां हां की बात की बात की बात है नी माने सार देखो वाला कइले करेले हम समझा दे छी कथी करैयो कथी कहियो से सुनू ना। अतया सा तू सार अपना सार कुकर्म त देखी के केना करै छौ देखी केना करे निके करे ना निक करे छी से कहत केना निक करे एना निक करे हाय। हां सुनी न कथी कहियो। अच्छा ठीक है ओहनो कन हम सुनै छै बहर थोड़ी छियै तू तो बहिरे छै चुप सार बोले सुन अपना कुकर्म त करबे करली सार एकटा बच्चा के तुझे बिगाड़ली सार लाज नहीं लगबे रे। ए ओ बच्चा छलै बच्चा छलै बच्चा नहीं हो छलै त बियाह केल तोरा सबके की दिक्कत छै। ए कहा दुन बच्चा नहीं होय छलै कहने बियाह करवा देलै त भाषण कर छोड़ू बात सब चुपचाप कागज लाग सार घटिया सोच घटिया कागज आइए के ले तो लान एक मांगे चुतला न गले बेसी बकवास कर छी छोड़ न हटा न हम बुझा देबै ने। ए सार कथि कहू दीदी सुनै नहीं छी सार चुपचाप आइन के देली अखिन ता गई कहि न हम दै छी त उकेले न रावण जका बचै छी ओखनते बात बदलै छला तुरंते में चेंज भ गेला। तोरा सबके बस चलौ न तो सर शुरू एई पार ने एई पार से उठते बुझला की। हां से बुझै छी ना त चुपचाप लाइब के the they. ए सार फेरो बकवास करै छी तू सार हां जाय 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 छी ने जाइए रे देखी जाइए रे ये जो न तैमे भलाई हो त कइले ना गुड़िया आबै छै एना करतौ बस हां त करतौ ना आय तोरा मन कथी सप्तरी वाली बचेतै आब त चुरबो करतौ नि तबो नि सप्तरी वाली बचेत जो न तकै छी गल आय सुन कथी कहै छी अब तो बातो नहीं सुनबी। हां कहि न कथी कहै छी कहै छी अपना सब जाब ने फरियाब दीदी गई लात लाठी कोनी सार के ठाम चलै छै हम जो ना बकवास कर लगी के तोरा हम कुछ लात के भूतो बात से नहीं मानतो। ठीक है लावे ले गेले न लावे दही ना बुझाय मर्दबा के कुछ कोई आने लागी तेन कैला ले ना दुख दुख कत भेला बात नहीं बुझै छी साले वो त जाइते मातरू सब भूकंप जका हिलवा दै छै की से त देखलियो कस कस के बजै छला आ ओना कथि कहै छला से आ ओना कथि कहै छला लावे लागी से जगह के पेपर सब है ने से मंगै छै कहै छलै जे कूद फरिएब कोनो जरूरी नहीं ओकरा के पेपर देखे बुझलियै आ कूते जब फरियाबे के त अपना दुनु पर आदमी जाके फरिया ले भ गेलै। बात अहाँ नहीं बुझै छी देखू है अभी माहौल बिगड़ गेलै सप्तरियो बाली अखन हमरा नहीं बचा रहल छी भैये के छूट छोड़ देने छै कैला कि भोला वाला अखन कांड भ गेलै ताहि दुआरे दिले में भलाई छै आ पेपरे देबै ने कूद तू फरिया लेतै तकर बाद ल लेबै बुझली कि ना होती त the दियो जाउ ने कहू ना होती सार पेपर the देबै बाद में गड़बड़ हेतै की हेतै आह की गड़बड़ हेतै सार हमर जाता जाता हाँ बैगन की चटनी ताबे बना लेबै। आइए बर्तन भरा है भी नहीं कथी में बनैए अच्छा ओकर जोगाड़ भ जेतै अरे पेपर देबै त एतबो जोगाड़ उ सब नहीं कऽ देतै ई the देबै त भऽ सकै कऽ देतै। आज साँझ में कीन के लइए आए। हां आइ त अनबे करतै जेना होतै आनि लेबै। गई कहाँ है घर घुसना ई कनी बेसी टाइम नहीं लगा रहल आ जेबो हम सार के घर में चोटियाबा लगो सही में बात देखी ई देले हम दऽ दै छियौ। हां लेकिन हमर एगो शर्त छौ। कौन शर्त है? शर्त पहले सुन ना। हां सुनै छी सुन तब देबो शर्त। 5 लाख रुपया जे जगह बेच के रखले छी अकाउंट में एकर ओहिमे से आधा पैसा यानी कि 2.5 लाख रुपया हमरा के। एकटा फूटी कौड़ी सार तोरा नहीं मिलतो तो नहीं मिलतो बुझली ने। मतलब हम सब मुंह में टेप लगा ली। ए सार टेप नहीं लगा, टेप से मुंह खुल जतो बुझली ने। सुइया डोरा ले आ सी ले आ नहीं हो छो ने तो हम सी दे छो। दीदी के सुइया डोरा लाता तो कथी हम सब भुखले रहू ढोंगा मत खाओ। अब ढोंगा माइट खो की कुछो कर खुद के कारण से तू दिने दिने जुआन होय छै त कमाई ले कैलो ने जुआनी आबै हो आय कमाई ले बुढ़ापा भ गेल। हां हाथ पैर नहीं देने हो भगवान कते कठोर छ तू। देखी ने दीदी के एकर दाढ़ियो कारी भेल छै जवानी चढ़ लगलो तोरा पे। हां आब आब तोहर बचपन के उम्र आवे लगलो बुझली 55 के नहीं। देखी देखी तोरा दुओ के हम देखेबो देखेबो बहुत मैं कथि देखेबी तू? अब कमा के देखेबो कमा के देखेबो। छोड़ दे छोड़ दे सीधा सीधा कर सीधा भ गेलो सीधा त तोर ही बात त घुनाठी धले न कमाई ना में आ जो ना कथि तक जो ना बहु इंतजार करी हुआ जो ना तोरा देखो ने से दीदिया नहीं हमरा कैले देखबे हैं दूर हेट करा सा। हम त दूरे रहबै की दूरे रहबै तू ही देख देख ले सा तोरे पहुंची पकड़ सा के पढ़ी बा या नहीं हिम्मत हो दे ना रुक ना कली चीर नहीं दे हमर भाई त भागल फिरे हब भाई छोड़ कागज the देल के ना। देखी उ सार कुत्ता के नेंगरी है तोरा ला आबि के उ इमोशनल ब्लैकमेल करबे करतो त एई बेरी आब कतबो इमोशनल ब्लैकमेल करतो त ई नहीं दिए केला कि एई बिना उ एकदम छटपटेतो बुझली लेकिन दिए के नहीं। रे भाई अभी हमर हाथ में चले ले ना तो ओकरा पपनी मत सटैले नहीं देबै के तोरे माया लग जाय हो माया के ले लगते घर में रखबे न करबै एहन ठाम में एकरा देबै ना कोई ताके ताके मर जेतै न नहीं भेटतै। चल अच्छा कुदकी कुदकी आई के कुदकी। हां आइए पेपर the देलियै। हां the देलियै सास हटाओ कहलिया कथी नहीं भेलै जोगार सोचलिए पेपर the देबै त पाई देते लेकिन नहीं दे वाला भेल उ सब। आइए नहीं दे लगे पैसा त रात के ना कटबे भर दिन तक केनो क काट लेलिए। अच्छा हम मोन छोट नहीं करू हम कोनो व्यवस्था करू बुझलिए कि ना एना हम मुँह उदास नहीं करू अहाँ जे उदास होइ छै हमरा दुनिया अन्हार बुझाइ हम नहीं होइ छै उदास हम कोनो जुगाड़ डॉट कॉम लगा बुझलिए ना। तब तक आराम करू हम अबै छी आब की बड़ा पड़ले पड़ले भऽ गेल। सही में पुलिस के बुला के लाता है तो यहाँ के केला डर लगे है आई ये एकटा बात कहू हम कानून में नहीं लिखाइल रही है तो तू गो बियाह करके कौन के पदमुरा के पकड़ के ल जाय तो दो कैला ओते टेंशन ले छी यहाँ पकड़ के ल जती तो सार के जेल में बेटा बेटी जन्मबे ओहन त कृष्ण भगवान जेल में जन्मल है कथी के टेंशन है। आ यहाँ के दिमाग नहीं है भैया आय अभी के सरकार कथी कंस जी का मूर्ख है सब दुनू प्राण के इकट्ठा में राख देत अलगे अलगे राखत बुझलिए। सही में अलगे अलगे रखियो तो कथी यहाँ के नहीं था बस आय मौगी के हटले रखे मर्दवा के हटले रखी ही ए त हमरो नहीं होते टेंशन हमरा ल जते पकड़ के त पिंगलो बुढ़वा के ल जते पकड़ के दुनू कोई रहबी एके ठिया। अहाँ रह जबे एक ठम ना हम त हम कत चल जेबी अहू कुदकी जोरे एके ठिया रहब ने मजा लागत। ए कुदकी के अब कुदकी के है? कुदकी पिंगला के दोसर घर वाली है। ये हो यहाँ ठीके बात कहै छियै अहाँ रह जबे काका जोरे आ हम रह जबे काकी जोरे नै कथु के टेंशन नहीं आब तो साफ के। लेकिन एगो बात कथी कह लागे तो हम कह दिलो पिंगला जोरे रहबै लेकिन वो बुढ़वा के चाल छीछा नहीं ठीक है। पहला कथी कहत रहे यहाँ के से है सब बात अंगने में कह दू कहब ने बाद में। पूरा शांत बुझा रहल छै। अरे कांड तो भूलो कल के हमरे जगह फिर भी एते सन्नाटा। खैर यह मौका छै, अभी कोई हमरा नहीं देख रहा है, चोरा रे जाके चट भेटबे आ फट से। ये अहाँ टेंशन नहीं करू बुझलिए, आइ काल्हि पैसा के कमाल है, अपने मने काम भ जेतै पैसा फेकबी त। हमरा लग पैसा है बुझलिए, कला टेंशन करै छी। नहीं जाबू हम, नहीं जाबू हम, लिए चले लो पुलिस। ये का का तकियो ना बाबा, केला डरै छै निया ना। ये टीयर में कोक फाड़ देबी हम, ओना कहू आदमी ले आई मर्द जीव हाथ साला सब उड़ गेल हमर। त केना देली हम? निमने निमने देली आ बैठ गेली। का का हल्ला का की आवे के चाही नहीं, हमरो छले डर भ ध्यान। देखा कन्या तू लव धब रहता तोरा नहीं देखती त दोसर बात है, हम तोरा चिन्है छै ने, कैला एना करी छै? आ तहन से सुनतै ऐ रौ, हमरा देखे कैला भागला मिर्गी धर लेने छलौ। हो मिर्गी नहीं हबा धन्या, देह में डर पैस गेल हबा, ते द्वारे ओते डर होइया। कैला? हमर मौगिनी देखी छो कते खचरा है, आ ते में उ सार दीपको आ तोहर सार जे हो राकेशवा पदेशवा सेहो गेलो सब पुलिस के लाबो। हां एगो मोटकी मौगी रही से हो, हमरा ओइ के डर लगे पुलिस के। पुलिस के बउआ रो 5,000 होते ते हम चलली हुआ। कैला कथि भेल काका? हां किया नहीं कनी हमरा तबीयत खराब है भोरे से एकदम, अभी और जोर भा डाली बउआ तेरे पाई हो। तू जेला त कनी मन में आस जागल आ ढवा मांग के तो भागा चाहे छा, नहीं मिलतो ढवा करे जा, नहीं मिलतो। अच्छा एगो बात अस्थिर हो मन अस्थिर रे, हम जे कुदकी के ल के एलिए एहने कहै छले काटि देबो मारि देबो गाड़ि देबो, हम तो जीते छी कहाँ कुछो केलकै। कुछ दिन तोहर कनिया के घुमा दे बहु एते ढाने ते ने लास्ट में हार के ते हमरा माफ कर दिया। कथो नहीं माफ करते तोरा कन्या से हमर कन्या लाख गुना खचर है, नहीं देखी छो तू कतबो खचर हो के हेवा दे, हमर त सारे चले साथ दबी आल त कथि कर लेल बोलस्ती कर कला डरे के सब पुलिस से हैं ये त ई डर पक्का ठीक कह जो सार जब जे ल जा के गैर छुरी ही नहीं तब बुझिए कि क्या मजा है। से बात हो तू रूमे ल के बाहरे रखता नहीं अंता पहले तू ही कहलो कि घरे ल जा कोनो फर्क नहीं पड़ते। देखो लोग के डार में एगो डरा डर रहे छै तो डरे रहे छै, तोरा तो दूटा छौ ने। हां से तो है नहीं रे, लोग जब उखड़ में मुड़ी दैये रहते तो मुसरा के चोट के डर करते है, चाहे समार है चाहे तखार है जे है डट के रहो। ठीक है तुमने कौन बात आप नहीं डर अभी तो हमरा पार हो तोरा लाज नहीं लगी हो आए हम सब एहन मुसीबत में छिया तब तू ढुआ मांगी छा, जते तोरा हेल्प कर कर होतो तो हम कहिए देलियो, अब कथि चाही तोरा? दिन भर भरोसा नहीं भेल छै, रातो के सही अवस्था है कि देखी ना तो हमरो सबके घर में कुछो नहीं तो हम दोनों को कथि खाबे पेट बांध लू। तो बउआ कम से कम बर्तनों के व्यवस्था कर दे, दुओ चारि टा दऽ देबही ने तऽ हम सब काम चला। आ तभी तू तो कहने छलो के जाइ छी कुकर से पीना त काम तू ही घुरिया गेला, तोरे आगा पाछा में रहि गेली। नहीं तो हमरो इच्छा छलै जे बड़का 8 लीटर कुकर लेतियै तेहन जोर से सीटी मारते कि करिया ही के कलेजा में धक धक लगती, लेकिन पाइए नहीं रही की करिए, सोचलहा बात मने मरे गेल। कनिया जाओ ना आइन दियो ना कराही सब कुकर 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 ने कोनो बर्तन हेतै तऽ भऽ जेतै, दुओटा देबै तऽ भऽ जेतै, दुओटा से भऽ जेतौ। हां दुओटा। हां लाओ लाओ कनी जल्दी, हां उहे सब लाओ ना। या बउआ रो मैले में भात में दर्द तऽ कऽ लेबै, हां तरकारी करै ले कनी जे दू मर दे नहीं तो जब तक करियो फकरी हमरे से मंगिया तू उहो नहीं छो तोरा घर में एगो मछाहो बर्तन नहीं छो। या है तू बुला ये छिपा है कच्चे कनिया कते बुझत हां ओहे ता तू ले हमर दर्द नहीं बुझै छी, कनिया हमर दर्द बुझै दूर मार दे, हम सब अपने छी दर्द में तो तोहर दर्द हम कथी देखियो। बउआ रो एते से हमरा काम चलि जेतै। कनिया बहुत बहुत धन्यवाद, तू बड़ निमन छै, ई साल कोनो काम के कोनो काम के नहीं सब बात बुझी छियो, फोनो हम कह दै छियो। ये सुन न हां दू गिलास चाउरो दऽ दे त राति जाओ बताइए मुसमारा लेबा नहीं ले लेबा आइन दै छियो। हम ही आइन दे तो की आने को एकरा सुते ला। अरे जे नहीं तन कहीं के ढौवा से कौड़ी से हर एक चीज से एकरा मत के लाते चाउर मांग के त आ ये ओकरा घरे बर्तन सब नहीं सब अपने घर से लगेला। दो भाई ओकरी क्या सब कुछ हटा लेने है कुछो में नहीं भी रहते है ते दुआरे मांगायल छलै। हमरा जे ओना जे करतै त सोचन के हम छोड़बी नहीं हो। तू भाई पहिने पुलिस छोड़ तू तब ने तू छोड़बाही। कनिया एगो चीजे भी लाइटर था त दने लाइटर हाय केना कर छी रोड पर से बुद्धि फुराए तब अभी आवा मांग आवा आवा तू चल चल घर में चल।